ये बेसी दर्द करैया बाप रे बाप। गे माय गे माय गे हे, हे, ये गेलैया डॉक्टर के बजबै लए गे माय गे जोर लगैयौ हमरा से कोनो काज नहि होइ छै भगवान करे हँ नीके नीके जन्मासूत भऽ जाय जन्मासूत भऽ जेतै तऽ हमहूँ फ्री भऽ जाय गे की हाल चाल अछि किछो नहि नीक। दर्द नहि ने शुरू भेल हँ कखनो कखनो दर्द होइ छै अच्छा ओ जे छै ने डॉक्टर सब कहै छै कि शुरूमे कने कने जे दर्द करै तऽ ओकरा दर्द नहि बुझेला कहलियै कि हँ कए दिन कहली तऽ अहाँ तऽ सुनै छी एहि कानसँ सुनै छी अरे तऽ सबटा व्यवस्थामे तऽ लागले छी कोनो दिक्कत अहाँके नहि हैत सुनू ने। दू चारि गोरे के गाम में कहने अरे छियै अहाँ बूढ़ आदमी छी घर करबै कि बाहर करबै कि सोरी करबै ये तकर चिंता नहि करू हम सब जे छै ने कए गो महिला के कहि देने छियै जे हमरा कनिया के तऽ कहि जन्म देने छी तऽ एक आध दू घंटा लगतै ने हँ आ तकरा बाद के करतै यहीँके करऽ पड़त कहलियै हमरा नहिरे जाय दिअ सुनली अहुना दूटा बच्चा पहिने हमरा खराब भऽ गेल यऽ हमरा डर होइए ओतऽ जगह चेंज भऽ जेतै ने तऽ नीक जकाँ भऽ जेतै तकरा बाद अहाँ जायब हमरा विदाई अहाँ नीक मोन रहैए ने हमर ताहि पर आगि उझलि दै छी एहिमे आगि बुझलहुँ उझलऽ ने वला कोन बात आगि उझलि दै छी आइये एक तऽ जे छै से हमरा जे छै से वंश चलबऽवला आबि रहल अछि दूटा तऽ मरिए गेलै ई तेसर छै एहिठाम जनमतै आ कि ओहिठाम जनमतै हमरा सासुरमे अहाँके नैहरमे यौ तऽ माय छी ओकर वंश चलेतै माय छी भौजी छी हमरा कऽ देतै नीक जकाँ सब किछु भऽ जेतै हमरा बुझाइए कि एहि बेर हमरा कोनो भगवान कहै छै जे गलत समाचार नहि सुन एहि बेर किछु नहि हैत आरामसँ नॉर्मल डिलीवरी भऽ जायत अहाँके आ नहि हेतै ने तऽ अहाँके लऽ कऽ चलब हम हॉस्पिटल बुझलियै अहाँ चिन्ता नहि करू एहि सबके लेल आ ई जे कहै छै नैहर जायब ई नैहर नैहर किया अहाँ घोषने छी बच्चा हेतै तऽ एहिठाम हेतै अहाँ एहिठाम। बुझै किया नहि छी जगहो जगहो के बात होइ छै एतऽ दूटा नुकसान भऽ गेलै तऽ कहलियै कि फेर ई भऽ जेतै ने तऽ कथी बाप रे बाप नुकसान नुकसान किया अहाँ एते एहि बच्चाके बाद जे बच्चा होतै हम एतै एतै जन्मबै बुझलियै लेकिन एकरा पहिल पहिल बच्चा छियै ओतऽ नीक से हुअ दियौ हमरा नैहरा पहुँचा दिअ आ नहि तऽ हम भाइके फोन करै छी चलि अतै हमरा लऽ जेतै सुनि लिअ बच्चा जीबै चाहे मरै देखियौ, बुझलियै एना किया बजै छी? बच्चा हेतै तऽ हमरा अपना डीह पर हेतै अपना भगवती घरमे हेतै जन्मतै सबसँ पहिने भगवतीके लऽ जाकऽ जे छै ने हँ ओकरा जे छै से उसरन करबै पहिले बुझलियै ने? मरऽ के बात कहि देलियै तब भगवती लग लऽ जेबै आँय कोनो अपराध कहै छी जे औलाद लए एहन सोचतै कि मरै चाहे जिए औलाद के लेल लोक हमरा पहाड़ एकटा बात कहू पहाड़ पर पहुँच हमरा जाइ छै। गाममे लोक नहि लेकिन अहाँके मुँह से केना निकलि गेल कि केना मरै निकलि चाहे गेल जिए आँय? अहीं तऽ एकटा कहै छै जे रह- अहीं कहलियै ने जे एहिठाम दूटा बच्चा मरि गेलै आँय? तऽ मरि गेलै तऽ मरि गेलै तऽ तेसरो मरि जेतै देखू नैहर तैहर जाय कऽ अथी नहि करू नहि, पहिल जायब। बच्चा हम जायब नहि जायब हमरा ई सुनू धिया ने पुता ओते पहिल बच्चा जे छै से सासुरमे होइ छै हँ। बुझलियै ने तऽ पहिल बच्चा तऽ एतऽ भेलै वा मरि गेलै हँ है तऽ दोसरो इहो बच्चा- मरि जेतै। दोसरो बच्चा भेलै तऽ मरि गेलै से हमर जीव थरथराएल हमरा होइए कि हम ई तेसर बच्चामे एतऽ नहि देखू रहब। हमरा दिमाग नहि खराब करू। दिमाग अहाँ हमर खराब दिमाग खराब करब हँ तऽ हम किछु बाजि देब हाथ ताथ उठा देब हम जायब हम जायब हम नहि जाय देब हम नहि बुझलियै जायब, हम अहाँके नहि एहिठाम कोनो तरहके दिक्कत नहि हँ, हैत ना अहाँके कहब- अगल बगल के जनानी सबके दिक्कत के बता बात नहीं छी हम जगह चेंज करऽ चाहै छी हम हमरा पहिने से हमरा जीव कटा लिअ हम चाहै छी कि हम हँ तऽ जगह चेंज करब ने हँ। ठीक छै अहीँके बात रहत नहि एहिठाम हेतै दलानमे एकटा जे छै से रूम छै ने ए। ओहि रूममे कहै छी ने दलान मे तऽ जगह चेंज भऽ जेतै ने यै हम नहिरा जायब धिया पुता नहिरे के ससुरे होइ छै केना अहाँके हम समझाउ हम कहि देलहुँ नैहर नहि जायके छै हम जायब नैहर अहाँके कह से अहाँ तऽ भने कहि देलियै मरब चाहे जियब लेकिन हम एहन नहि सोच सकै छी हमर बच्चा जिंदा रहे हम जिंदा रही हम नैहरामे जन्मायब अच्छा हमर शौक से हमताके आगि लागि हँ जाय तऽ अहाँ तऽ भने आँय? कहलियै मरि जाउ चाहे जियब अहाँके कोनो फर्के नहि पड़ैए नहि हमरा की फर्क पड़ैया हमर बच्चा छै दोसरके बच्चा पेटमे अछि अहाँके हमर बच्चा अछि जे बाजऽ के से बाजू लेकिन हमरा नहि रह जाय दी कहि देलियौ मुगिया आ बड हम अब अब आबि आबि गेलियौ हम टेंशनमे अहाँ से बेसी टेंशन में हम छी जे बच्चा धिया-पुता हेतौ केना नीक तऽ जकाँ- हमरा डीह पर हेतौ ए। जँ ओहिठाम गेलै तऽ सब दिन ओहिठाम रहि जइया हँ अहाँके आदत कहब, सीख लेलथि हँ। सब दिन ओतहि रहि जाय पहिलहु बच्चामे अहिना केलक जायब ओहिठाम ओहिठाम जायब ओहिठाम जायब जायब तऽ की हम जायब हम नैहरेमे बच्चा ई हमर होतै ओतै माय हमर गतर उतर कऽ देतै सब किछु कऽ देतै ए, सोरी उरी सब। डॉक्टर बजा देबू डॉक्टर नर्स बजा ओतऽ देबू नहि बजतै डॉक्टर हमर माय बाप की हँ कहिनो ओतऽ तऽ सब व्यवस्था छै गाड़ी घोड़ा हमरा बाप भाई अरे के बच्चे होइ से ने मतलब छै ये भगवान हमरा एतऽ नहि धारैया हम एतऽ नहि रहबै बात रहै सा ए बेसी अथी केला ना हाँ तऽ बच्चा दुनू के ठोर दबा के मारि देबू हम रोज झगड़े करैत रहे ताहि लऽ कऽ हरदम कहि काहि देलहुँ हँ। हँ तऽ नैहर नहि जाय दे बच्चा हमहूँ कहि जनमबै दै- लए हमहूँ कहि दै हैं? हमर बच्चा एहिठाम जनमतै कि नैहरमे जनमतै जनमेले नाना ने- नानी के कहै जनमेले ने दूटा खा गेली। है भाई के जनमेले भाई के ने खा बच्चा छौ गेली। भाई के फेर कहि बच्चा दै छियौ छौ बुढ़बा, है है फेर कहि दै छियौ। भाई के बच्चा कर छौ सर। एतबे। एहन स्थिति में काय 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 केने छै आइए है, बौआ, काँय काँय ई अहीं केने। कहू अहीं कहू दू बेर हमरा धिया पुता भेल छोड़िए मे मरि गेलै कि नहि मरि गेलै एतै भेलै ने हां त ई बढ़िया से होत तऽ हम कहलियै नहि रह चलि जाइ छियै एतऽ कोनो मौगियो मेहर नहि छै ओतऽ हमर माय भौजाइ कऽ देत कि नहि कऽ गाम देत के बदनामी करब ई हमरा की कहैया ठीके बात त कहे कथी ठीके कहै छै सुनू ने ई हमरा कहियो भाई के जन्म छै जे नहिरा जेबे एहन स्थिति छल ताहि दुआरे बच्चा के किछु ओ भऽ जेतै काका, ताहि दुआरे नहि तऽ तोरा सही देखा हम बतबै छी यहाँ तक कोई मौगी मुरा है नहीं हँ आ यहाँ बे दूगो बच्चा भेबो केला नहीं रहल गाम में और जनानी नहीं छै है। हैं? सब नैहरे में जाके बच्चा तऽ जनम सबके तोरा जनानी सबके घर पर ढाका नहीं नहि रहता? लागल छै सबके नहीं रहता? सबके धिया पुता सोरी में दू दूटा मरलै या है, सबके भाई भगवान तोरे देने कनिया छथिन चलि जिंदा। लेतौ तोरे माय चलि लेतौ हैं एते कते आब देर? कखन रहता आ कब कभियो एहन होय दर्द एकाएक उठ जाए आ कोनो नहीं कोई रहै। कोई नहीं रहते तहु नहीं रहता की होते आ ठीक कहे कनी कनी कभी कभी की होए जगह चेंज करना जरूरी रहे कहीं हियाँ एना होइत होता आ वह हुआँ जेते नीके सुखे होता हैं तो जाहि ला मारि पड़े तो की भगला हमरा एला कहैया लड़नाइ कि जरूरी है धिया पुता मरब चाहे जियब के तै रह पड़तौ एकर बता। मतलब ई निर्वंश से रह चाहे छै एक तो शुक्र मनाब कि होय वाला है बुझला कि नहीं बुढ़ारी में बियाह केला है, बुढ़ारी में बुढ़ारी बुढ़ारी बेच गेल एक ठप्पा बाला ना अथी है। है, जुआन जहान छ तऽ बुढ़ारी में है बुढ़ारी में यदि हम बियाह केलियै तऽ कोनो बच्चा नहि होइ छै आब नहि ठहरै छै तऽ हमर गलती छै तो ठहरते तोहर कभी कभी जिद पाना के कारण ना खराब भ जाए बुझला कि ये नहीं बउआ बात ये- माना ये केना ल जा होइया। आ देख देखा देखा बाप रे बाप ई दर्द ना होई हो बर्दाश्त कऽ कऽ देही हम एना बर्दाश्त कर दे, दर्द होई है काका रे। हम डॉक्टर के बोलबै छियै बुझला देखा कनी देखा कनी